देलियै दियौ ने कनि एक गिलास पानि आ किछु खाय लए भूख लागलै बड़। देखै छी ई राख थप्पड़ दिअ। थप्पड़ देखै छी, एकै थप्पड़ मारलियौ ना आकि कान एहि भाग से एहि भाग चलि जेतौ। हैं गे, कते कते बेइज्जत करेबा हमरा। अखन तक झाड़ुए लगबै छियै? ना, अहाँके ड्यूटी जाइके यऽ ने, तऽ भोरे भोरे भानस कऽ दै छी। अहाँके बुझल है भोरे भोरे हमरा भूख लागि जाइया? हाँ, खूब की बैसल बैसल सबके भूख लगै छै, कमाइ खोटाइ पड़ै तब ने। हँ, आ एते मर्दके देखै छियै ड्यूटी जाइ छै, कतौ कतौ काज पकड़ने रहै छै, 2 रुपैआके उपार्जन करै छै। अहाँके लाज नहि होइया? हाँ? ए, जकरा पेट जरैत हेतै से जाइत हेतै काज करै ना, लए। अहाँके हमरा कोन पेट नून जरैया? रोटी भोरे भेट जाइया ने तऽ अहाँके खोआ लगैया कि घर पर खरनी से नहि बुझलियै? हाँ, आँखमे टप्पर बनाय ले। अहाँके कहऽ के मतलब की अइ? जाउ की अइ? कतौ कमाउ खटाउ गऽ। ए, कमाउ खटाउ गा कहलकै जे आते जमीन जथा छै से बेचबै आ खेबै। हे हमरा बाबा। बुते काज ताज नहि कयल हैत। रे सरदुआ रे, राजपाट लोग बेच के खाइ छै ने तऽ उ भीख मांगे के ओकरा नौबत चलि अबै छै, से बुझल छौ? हे, हाँ? तऽ एते जमीन आ लऽ के कोनो की- 12 बीघा नहि छौ। हाँ। 3.5 बीघा के घसके टाइम नहीं लगतौ, ताहि लेल कहै छियौ मनसा तू कमो खोटो। हमरा बुते नहि हैत। नहीं होता? नहि। तऽ आइ हम बाप सोच- बाप जिंदा छल तब हम काजे नहि केलहुँ, हैं? ओ। आ बाप मरि गेल तब हम काज करू? तऽ ठीक छै, तऽ तो घर में बैस नहि। बर्तन मजी हे। अब हम जाइ छी काम के तलाश में, हम काज करबौ आ तो बैठ के ठुसी हे। हे, हे। ना ना, अब यह बचले छै। नहि नहि, तों काज करबाक नहि। हाँ, तऽ हैं? कमाउने तऽ की चोरी करबै ककरो घर में जे हमरा लाज लागत? बाप रे बाप, लोग की कहत हमरा? लोग नहीं नहीं, की लोग की कहत? कहत ए। कि फलमा के घर वाली अब कमाई ला जाइ छै। ना ना, लोग कमाई छै जे लोग के सएह कमाई छै तऽ ओकर मौगी रानी बन के खाइ छै। हमर सएह नहि कमतै तऽ हम कमबै। काज ताज नहीं करऽ कैसा ओ, के? तो नहीं कमेबे, हम नहीं कमाब, कटोरा लेके तोरा पाछू पाछू भीख मांगब हम? सुनू सुनू, डबरा लग जे 5 कठवा छै, हाँ। ताहिमे से 2 कट्ठा जे बेच रहल छी, बुझलियै? आ बेच के हाँ। चाट जेबही? ई हे, हुआ नहीं जमीन देबो। लऽ के की करबै? ई उपजा हुआ होइ नहीं छै? देबो बुढ़बा। उपजा होइ छै? ई हुआ नहीं देबो, नहीं उपजा होइ छै तैसे की? नहि तऽ नौकरी अहाँ नहि ओ, करब, अहाँ तोरा कतौ कहने। काज नहि तोरा करब। कहने, तोरा कहने नौकरी नहीं करबै। जखन आब हम निकलै छियौ काम के तलाश में। ए, काम तो के देख ना। तलाश में तो टांग देखी हाथ ने। तोड़ के राखि देब, ए, टांग हाथ तोड़ देब। काज नहि करै लए कहै जाइ छै, छी। टांग हाथ तोड़ देतै आ घर में खलसैया घुसल छै, पेट में कछबी धरै छै, भोरे भोरे उठ के अबै छै। हे, हम खाय लए सब मरद बैसल कमाइते छै? हम्म? सब मरद कमाइ छै? खेत बेच के खेतन। बटैया केने छियै, बटाइ से जे अबै छै ताहिसँ पेट चलिते छै ने। हँ, पेट चलते छै कि तंबू तान के रहिए। आब आब तऽ घर ढहिए गेल, आब हाँ। तंबू तान के रहिए। बाप रे, कनि बुझले? सब पढ़ि लिख की लेलकै बाप, कहै छै नौकरी करब ए, हम। पढ़ाई लिखाई तऽ एहन संपत्ति होगा जे संपत्ति के हाँ। सिंगार आ विपत के आहार, तऽ हमरा भगवान दुनू देने छथिन। अखन विपत पड़ल छी तऽ हाँ, आहार दोनों वएह बड़का ऑफिस में नौकरी भेट जेतौ। हाँ, तऽ देखी ने केना अठारह नहि सौ तऽ नजर मिलै है। केना ने? हाँ, ओ, तऽ एकर नौकरी मतलब- करै छै तही के एकर लेल। मतलब मनसा तो बाहर जे निकलै छै तऽ मौगी सबसे नैनाचार करैत रहै छै। हम क्या करब? हाँ? हैं? ओहन चरित्र हमरा नहि तऽ अछि। हमरो ओहन चरित्र नहि हाँ, अछि। निकलबो नहि करबै अछि, ने तऽ इज्जत से चरित्र नहि कमबै। अछि। बाप रे बाप, इज्जत से। घर में चुपचाप बैसू, तोरा बुझलियै? कहने, तोरा हाँ, कहने। आ बटैया से जे अनाज अबैया ने, अहूँ खाओ हमहूँ खाइ छी, ओ। आ आराम से जिंदगी बिताओ। रह दिया, रह नौकरी दिया। तोकरी नहीं करे के नौकरी तऽ तऽ हम कहि करबे देलहुँ, जलखै करबो। बना के लाउ जल्दी से। ए, खइहे तऽ ककरो कहिए ना काज बुढ़बा। करू, काज। नौकरी नहीं करबो, कमाई में कोनो लाज छै? हम अपने कमाएब, गलत करबै तऽ लाज छै। एहि बुढ़बा के देखा दै छी। आ, ई नहि छोड़बै। आ, सुनू सुनू, अहाँ ओतऽ हम जाइ छली झाड़ फड़ायल। हमरा ओतऽ? एते जरूरी हमरा पैसा के भऽ गेल जे मत पूछू। हमरा दरवाजा पर जॉन यऽ आ जॉन तुरंत काज करै छै आ तुरंत पैसा मांगे छै। ओ जे देने रहौ अहाँके 5000 टाका, ओ पैसा हमरा दऽ दिअ। एक चीज सुनत, एते टैक्स में जे बजै छथिन, काल्हिखिन हमरा घरे गेल रहथिन तऽ कहलियनि ने जे एक महीना में होइ छै तऽ दै छियनि पैसा, तऽ एना जे अरे बोलथिन घर तऽ हमर दऽ गिर देबै गेल, ने तऽ, गिर गेल, हमर परिवार हमरा से झगड़ा करै छल, तऽ ताहि लऽ कऽ घर पर हम जन रखलहुँ हँ। अरे तऽ दोसर आदमी से लऽ लो, जन ई व्यवस्था नहि- कऽ कऽ सुनत ने, आ हमरा होइ छै ने तहन दऽ दै फेर छियै। होइ छै एते कथी? हल्ला करथिन तऽ लोक सुनतै तऽ की कहतै से पहिले लोक कहत की तऽ। कहतै ओहिसे हमरा आँय? मतलब नहि यऽ। तऽ तकर कहै जे बाद लै- एना बजथिन तऽ दऽ लै देबनि बेरमे पैसा। कोइ नहि जाने। चमड़ा छील लेथिन तऽ दऽ देबनि पैसा। ले आँय? बेर में कोई नहीं जाना, दे बेर में पूरा मोहल्ला तऽ जाना। बेईमानी करै छियनि की जेना बोलै छथिन? यहाँ बेईमानी आँय? के सवाल नहीं है। तऽ तब यहाँ फेर एना जरूरत किया के- बजै छथिन से कहत? यहाँ हुनकर भसे अल्टराइ भऽ रहल छनि, एना कहाँ बजै छलखिन हमर आंटी? जरूरत है। आँय? आ जौन तुरंत जरूरत काज छै? कर दे, तुरंत पाई दिअ। तऽ आ नहि जरूर देबै तऽ हमरा बेइज्जत करत। तऽ तऽ अहाँ बेइज्जत करत तऽ दोसर व्यवस्था करत ना। हमरे भरोसे अहाँ खातिर हम होता बेइज्जत से हो। पहिले कहो तऽ हम हमरा हिनका पैसा कहै दिअ, छियनि ओ सब नहि बेइज्जत कुछ जानै छी। हमरा नहि है अभी। फेर नहि है, केना नहि है? जा कतबो कुछो करथिन तऽ पैसा अभी नहि भेटत। नहि रहै लेकिन पैसा। भाई, जखन होइ छै भैया, नहि तऽ हम देथिन दै ने पैसा, छियै। हमरा बच्चा के अरे तऽ एडमिशन सबके करबैके है, जरूरी एना लगै छै करबैके है, समाज ओना करबैके है। ककरा से के नहि लै छै से पहिले कहो जे एना ई बोलै छथिन नहि। बाजू नहि ई नहि हम। दोसर से लै छथिन, हैं? ई नहि हमरा हमरा से लै धार नहि छै। छी तऽ नहि बाजू हैं? अहाँ पर। जखन हमरा रहै हाथ पर तखन धार नहि छी, एकर मतलब हैं? की? धार नहि छी तऽ कुछ बाजि देथिन, तऽ कुछ बाज- कहि देथिन। हमरा जरूरत है, हैं? दिअ हमरा जल्दी। हाँ, नहीं है, नहीं देबन, नहीं देबन, किया नहि देबै, किया नहि अभी देबै, नहीं किया नहि देबै? देबन, एक महीना में देबन पैसा। एक महीना में देबै, हम तऽ- हाँ, ई कुछ कह लेथिन ना, अभी नहीं देबन आब जे पैसा। कहियो इमरजेंसी हो, करथिन, हाँ। जानै छियै, केकरो अच्छा। करबै लोड झड़बै नहि दे। हाँ, हमरा लोन झाड़े के लोन नहीं झाड़े है, नहि हमरा छलियै। अपने बेटा कमाई है, हमरा नहि जरूरी बेटा है तऽ लोन नहि झाड़े देखियौ, के, बुझलियै? एक साल से पाइ नहि भेजै, एक साल से पाइ आदमी रखने के छै। समय के रंग नहीं रहे छै, अखन जहाँ तक कैश में बोलै हमरा छियै, से साँझ कैश में तक बोलै पैसा छै, दिअ, लेबर के हम पाइ नहि देबै। देब, नहि साँझ देब, तक पाइ नहि दिअ देब, हमरा। नहि देब। से हम आबै छी साँझ अच्छा, तक। एते के लेलियै से देबे नहि केलै, हिनकर पैसा लऽ कऽ दऽ दै छै। दीदी गोर लागै छी, की हाल खबर? बढ़िया छै। आँय? बैठो तऽ ने। बैसी है, की कहू। की भेलनि? की होतै, कोनो बात तऽ अहीं से ने हम गप करै छी की। हाँ से तऽ सब चीज आँय? हमरा बतबैत रहै छै की हाँ, कोनो सबके दिक्कत? कहबै तऽ धोछिया सब तऽ चुटकी लेतै। कहलियै मनसा कमाए के नाम नहि लै छै। आँय? बाप रे, अखनो तक ओहने है। बाप रे बा, हमर तऽ नसीबे फूटल रहे। अब कहै छै बताउ। जमीन बेच बेच के खबै। आँय? बताउ कहिया तक खेतै जमीन बेच बेच ओ अढ़ाई के? 3 बीघा जमीन बचल छै। अखन तऽ जानै छी धिया पुता होतै ओकरा मूड़ी पर नहि पड़तै 10 कट्ठा जमीन, तऽ ओकरा बियाह दान होतै? नहि आँय? होतै। नहि होतै ना? ना। तऽ बच्चा के रखऽ पड़तै ना। कमाइ छै नहि खटाइ छै, धीरे धीरे घर के स्थिति बिगड़ल जाइ छै। तऽ बिगड़ते नहि, देखियौ हमर जे बेटा छै हाँ से पापड़ फैक्ट्री में कते हाँ नीक हमरा कमाइ। बुझल यऽ तें महीने लिए महीने 15-15 हजार रुपया पठबे है। देखियौ नसीबे वाली छी अहाँ, तैं अहाँ ओतऽ एलियै। कहलियै बौआ के कहि कहितियै कि ओहि पापड़ फैक्ट्री में कोनो जगह खाली होइतियै तऽ हम पढ़ल लिखल छियै ने तऽ हमरा लगा दितियै काज। आ मनसा नहि कमाइ छै तऽ की करियै, हमरे ने हाँ तऽ कमाइ ठीक, ई पड़तै। बात तऽ बढ़िया करी, हमरा पहिले विचार आबिते नहि छल। चोरी छिनारपन करबै तब ने लाज छै की? कमा के खाय में कोनो लाज छै दीदी? नहीं आँय? नहीं, कमा के खाए में लाज की। वएह तऽ ने। सुनू ना, हाँ। हमर बेटा फोन करते ना हाँ। तऽ हम कहबै। कहबै आ कहबै जल्दिए दिन के हमरा लगवा देत। ठीक की? छै, ठीक हम छै। काम करऽ लए जाइ तैयार छियै? छी। हाँ कनी जाइ चाय छियै। पी लेती ना ना? चाय नहि पियब ना, जाइ छी भोरे भोरे कऽ नहि देबै तऽ बुढ़बा के ठुसतै की। आ फेरू। ठीक छै, गोर लागै छी। केहन एकर मनसा है, कमाए के नामे नहीं ले के दैया। हाँ। जमाना चलि एलै, आँय? अरे रुपैया के कोन दिक्कत छै? आउ कोनो काका। रुपैया के हाँ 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 ऐ, हाँ, फोन बात अच्छा 5000 हाँ देबो ना रे, देबो। हाँ ए, हाँ, देबो बड़ाइ देबो। करे है 5000 रुपैआ देते। राख राख। मोबाइल पर सुनाबै छै। कहलिया कि तोरा ई सब नीक लगै है? आँय? कथी नीक लगै? भरुआगिरी जे करै छ नीक लगै है? है, मुंह के सम्हारि के बात मुँह कर। सम्हारि के है, तू बजा। आइ भरुआगिरी तू कर एते है, हट्ठा है, कट्ठा केकरा छह। घर में झाँक ताक के लिए रे भरुआ भऽ गेलियै। और पहले बात है, सुना ना पहले। तू एते हट्ठा कट्ठा छ, हाँ मर्द छ, हाँ मर्द में जन्म लेलहा। हाँ हाँ। त कमेबहा तू कि तोहर बहू कमेता? आँय? अच्छा सुनलियै तोरा बहू के नौकरी लागि गेल हन, आब तोहर बहू जेता छोरा मर्दावा साथे कमाय ला, हाँ। तू चूल्ही फूकिहा, अगना घर निपिहा, ये? आ बहू जेता कमाय ला भरुआ कहीं के। मुंह मुंह सम्हारि के बात मुँह कर। सम्हारि के तू बाज। मुंह सम्हारि के बात मर्द के कर। नाम पर तू है? कलंक छा, बुझल ना? बहू के- साड़ी पहला चूड़ी पहला हाँ, घूमैत चूड़ी रहिया। पहला चूड़ी आँय? पहला सब मरद कमाइते छै रौ। आँय, आ हमर बहू काज करै ला जा। ये। हमर बहू के भी हमरा कहलखिन मोटकी है ने, हाँ। से कहलखिन जे तोरा बहू के नौकरी भऽ गेलै हन। करके भी कहलकै? हाँ। आब रे। जेता तोर बहू कमाइ ला रे, छोरा कान मर्दावा के साथे ही साफ ही ही करा ले, आँखि में चश्मा लऽ ले, चश्मा बुझलियै? कान के साफ- हमर कनिया काज कर हे, कथी के कमी हमरा देब ये। रे, कथी के कमी? टूटल घर है कना कथी के कमी करै छ कन? टूटल घर छै। एहन एहन मर्दावा के मौकी हाँ। छोड़ के भागि जाइ है, छोड़ के भागि जाइ छै। ओना गेला मोछ कि नहि रखने गेला? रहै कि मोछ पर ताव मारत रहै, भरुआ दोसर मौगी के कमाइ मौगी खाइ के छल तो। की ढांस करै डांस छथिन करै छै। देखलै जहाना के बाद चलि एला से करे। हाँ, आ मौगी छै तऽ की करतै रे, की करतै? आँय, मर्द पर ई शोभा नहीं दै है, जकर बहू कमेते अपने बैठ के खेते, मौगी भागला सुति कि के नहि कमेते भागला? मर्दवा बैठ खेते भरुआ कहीं। आर मौगी हमर काज करै छै, हमरा तऽ पते नहि अछि। कनिकबे मौगी दिया कहलकै। आइ जे हमर मौगीके देख लेलियै हम ऑफिस जाय तऽ पता चलि गेल से टांग हाथ तोड़ि। रे, आब नौकरी लागि गेलै, नीक जकाँ काज करबै, सब कुछ राख लेलियै ने। हे हे गई, ई कथी छमक छलो भऽ कऽ कतऽ जाइ छी? काज कतऽ करऽ जाइ छियै, काज काज करै लए? हाँ। गई, जे हो इज्जत प्रतिष्ठा अछि हैं से माटि में मिलेबे ना। हैं? सोइत हमरा चार मंगला चार कट्ठा बेच बेच के चाटै छै ना तऽ बड़का पगड़ी वाला कहाइ छै हगै हमही टा बेचै छियै गै तोरा कते बेर कहलियौ कि हमही टा नौकरी करबै एते आदमी जे छै घरेमे बैस कऽ खेती कऽ कऽ सबटा गुजर करै छै ओ। आँय? आ तो जेमे बनि ठानि कऽ हा, हा। रह दे, गै रह दे। तोरा भरि दिन छौड़ा खाइए संगे तऽ सराइ। चक्कर छौ की फालतू नहीं आँय? बाज ना तऽ आँय? छोट में हाथ लगाबू आ भादो के बेंग जकाँ कोकियाबऽ लगबो बुढ़बा। हमरा? से कहि दै छियै हमरा गै? तोरा पर रहि गेलियो मोछ पर मुत के सेहे बहुत बुझ हगै मौगी छै मौगी जकाँ बात हाँ तऽ की तो मन से घर वाली छै घरे वाली जकाँ तो रह। नहीं कमाई बुझि गेली ना निकला पड़लै ना तोरा नौकरी नहीं करऽ के छौ। तोरा कहने हैं? तोरा सा कहने जकरा खा के ओ काटि रहे मंगला के हाँ। से हमरा कहै छ हैं कि भरुआ छ हैं मौगी के ऑफिस भेजै छ ठीके कमाइ ला। कहलकौ, हैं? किया नहीं कहतौ? ओ सार हमरा कह किया नहीं हैं? कहलकौ वएह कहलकौ अखन तऽ भर गाँव के लोग थू थू करबे करतौ तोरा हमरा तो थू नहीं थू करत? कमेबी मौगी कमातौ तऽ लाज नहीं होतौ तोरा तू घर में बैठ ए देख घर कथी में। के कमी आ छौ? देख बड़ा देख, मुश्किल से हमरा काज भेटल है सुना। काज पर से मना कर ले तऽ बुझ रखिए बुढ़बा तू दिन आ दिन कऽ दे गै साल भर के खर्चा तऽ खेत से आबिते छौ हैं? पेट तऽ कुत्तो बिलाई भरि लै छै रे आगा दिन ला सोचही ना अच्छा। आगा दिन ला कि मरबाही तऽ कहिया ला श्राद्ध ला पाई गै के तू देता कथी ला नौकरी करे ला पाई ला न हाँ, ए गै की? तोरा तऽ दोसरे शौक छौ ना, नहीं बाज न ना। मटक्का करा के तोरा नहीं न मटक्का कहने। करा के ओ। तोरा ऑफिस नहीं जाके छौ। भगवान तू तऽ तू घर में तोरा जो- कहने। तू घर में जो ना तोरा गै, कह- बुढ़बा गै, कहि दै छियौ, हाथ। घर में जो ना गै हाथ नहीं लगायल कर तऽ धल मुकम्मा घीच देबू अभी जे तोरा भड़कबै छौ ना ए। हाँ, जे मर्दबा मनसा तोरा भड़कबै छौ पापड़ फैक्ट्री तकरो में नहि छोड़बै बाप रे कय गो पापड़ पैक भेलै से गिनती करऽ के छै या लिख देबऽ के छै हाँ, पढ़ल लिखल हम छिते बाप रे छी। बाप। आ तकरा बाद पाइ भेटतै हे। घर चलेबै इज्जत से जीबै रे कमा के हाँ। तोरा जकाँ भरि दिन खेत बेच के खायब आ इनार पर ताश खेलब मठ पर ताश खेलब तोरा जकाँ घर में रह बर्तन माज के रखी है ई सबटा करिकबी करिकबी ओकरा तऽ छोड़बै नहि आँय देखऽमे तऽ करिया नाग जकाँ बुझाइया आँय आ नागिन जकाँ फुफका छै हमरा घरवालीके बहकेलक हँ हमरा घरवालीके हम छोड़बै गोरा जी हाँ एकटा बात सुनलिए हन की कहू ना अरे घंटी काका नहीं है हाँ तेकर बहू के नौकरी लागि गेलै हन अपने आप बुढ़वा जे है चूल्ही चौका करते बर्तन बासन नहीं करते आ मौगी जाही बैग टांग के नौकरी करे ला अरे भाई तऽ नया बात सुनलिए हँ उहे ने कहै छियै गाँव घर में जे लोग ई सब सीखतै आइ काल्हि के डेट में हमरो बहू है अहों के बहू है तऽ ओहो तऽ नहि जेतै कहतै हमहूँ नौकरी करब मर्दाबा तू चूल्ही चौका चूल्ही कर। चौका कर आँय? बर्तन मैज कपड़ा खींच तब ई तऽ आँय? मर्दाबा के भरुआ वाला काज ने भेलै मर्द कथी ला होइ है मौगी घर के काम काज होइ मर्द बाहर के जाहे काम काज करे आ से देखियौ बुढ़वा के मौगी जाहे खटे ले आ बुढ़वा अपना घर में रहे बुढ़वा के शर्मे नहीं है ओहे ना ला शर्म होय है उ तो एक नंबर के भरुआ है सुंदर कनिया है कोई तो लाइनो ताइनो मारि देते हमरा ना शक होय है कोई ठीक है छोरा मर्दवा से फंस जाए उड़े रे जाए बुढ़वा उड़े छोड़ के। जाए तो बुढ़वा माथा पीटत रहत अपन ओहे ना कपार तो ई पीटत सब रहत एकदम गलत बात है कन है ना? बुढ़वा भेटत ना त कहबै ओकरा अपन। बुढ़वा मिले के तेहन ओकरा दुश्मन हां बेइज्जती उ तो कर बेइज्जती कर दे ओकरा हम खेत देखै लए मसुरी खेसारीके सभटाके उजाड़ि दै हइ मौगी सब सुनत सुनत कतऽ जाइ छथिन काज पर काज करै हाँ लए काज पकड़लिए ना काज पकड़लखिन ना हाँ कथी के काम करै छथिन पापड़ फैक्ट्री में जते पापड़ गिनाइ छै ना हाँ। ओ गिनती कऽ के लिखा के रहै छै तऽ हम तऽ पढ़ल लिखल छियै तऽ लिखै छियै वएह अच्छा एक चीज सुनौथ हाँ आइ ई काम पकड़लखिन हँ आँय हाँ। आ काल्हि भने देखथुन जे हमरो बेटाके बियाह हेतै पुतोहु हमर हेतै ओकरो पैसाके दिक्कत हेतै ओहो कहतै आ ओ जे फेकनीके घरवाली छै ओकरो पैसाके अथी फेकनाके घरवाली ओकरो पैसाके दिक्कत होइ छै तऽ ई जे काम पकड़लखिन हँ तऽ एहन एहन आब गाँवमे सब कहतै सब औरत जे हमहूँ काज पकड़ै लए जायब तऽ ई नीक बात से छै ने पहिले कहब। कमा के खेनाइ कोनो आँय? गलत बात थोड़ी छी देखू कमा कऽ खेनाइ गलत बात नहि छै लेकिन औरत भऽ कऽ ने निकललखिन हँ गाँव घरके ई संस्कार नहि छै जे औरत जेतै काज करै लए इएह जे कक्का जेतै काज करै लए तऽ कते नीक लगितै से ओ आँय? तऽ काका के इज्जत के ख्याले नहि छै अहाँ हमरा इज्जत के ख्याल सिखाबऽ लगली की तऽ ख्याल केना जेना हम नहि कुकर्म सिखेबै, करऽ लए आँय? निकलि गेलियै गाँव घरके कमाय संस्कार नहि ही नहि हेतै, कमाय लए तऽ नहि नहि निकललियै कहबै। जेना हम से गलत काम पहिले करऽ लए आँय? निकलली तेना हमरा ज्ञान दै छी गलत काज करे के एहिमे नहि छै आ निकलथिन तऽ लोक गलते ना कहै हम छै, एना सही एना लोक करै नहि छियै तऽ कहै बुड़बक छै। भऽ गेलियै आ हीन एना करै छथिन तऽ तेज छथिन दस के नजर में तेज के बात नहीं छै जखने अहाँ घर से बाहर निकललिए तखने अहाँ गलत भऽ गेलिए के अहाँके कहने अहाँके कहने किया ने कहने अहाँ अहाँ बंजर में बौआ छी अपना जमीन के? जथा में तऽ अहाँ अहाँ तऽ अहाँ जमीन सत्ती भऽ जथा में गेलियै नहि बुएबै, हम तऽ अपन काज काज करै छियै ना, हम तऽ तऽ हम नहि जाइ दोसर छियै के काज पापड़ करै बेलै छी। लए, ना? हम दोसर के काज करै छी। आँय? पढ़ल दोसर लिखल के- छियै तऽ दोसर के काज काज करै नहि तऽ छी। की हम सब नहि पढ़ल लिखल हमरा छी, हम बेसी सब ज्ञान मूर्ख नहि छी, सिखाउ। अठारह छी, आँय? हमरा बेसी ज्ञान नहि सिखाउ से ज्ञान कहि दै नहि छी। सिखाउ, आ गाँव के आँय? रूल हम अपने बिगाड़बै मोने। आ कि हाँ। गाँव भीख मांगतै से ओ अच्छा। समय बतेतै। ओ, हमरा गाँव नहि भीख ज्ञान दे मांगतै। कोनो। ज्ञान दै छनि हिनका, कहलकै जे खाली रहतै। बाप रे बाप, हैं हमरा कनिया के ए रुक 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 रुक, की भेलनि? हाँ ए अपने तऽ बिगड़ले छ। ए हैं? मुँह सम्हारि के बोलथिन, कथी बिगड़ल हम छी? मुँह सम्हारि कऽ बजियै? की भेलनि हैं? से बताबत पहिले। की बा की भेलै? हमरा घर वाली के कान भरि भरि कऽ जे नौकरी लगवा देलहक हँ। नहि तऽ अहें जकाँ निकम्मा रहतै, घर में बैठ के खाली खेतै। हे, खर्चा तो जोड़ी काम छह। कऽ के खेनाइ नहि, कोनो लज्जा खर्चा कोन लज्जा हमरा घर के तो जोड़ी छह हैं? देखथिन, हम जोड़ी चाहे नहि, हमरा तऽ अपने कते संपत्ति है, हमर बेटा कमाइ है से कमाइ है। बाप रे बाप। अहाँ जकाँ नहि है कि बैठ बैठ के खाली हाँ। चौराहा पर जेतै ताश खेलतै चाय पीते, ओहन नहि हम चाहै नाम छी। के लेल बेटा पाइ भेजैया, की करै छी छहर महर? की करै छी? लोक के नहि पता छै। खबरदार। मुँह सम्हारि के बोलथिन, जेहो ने सेहो बोलै छथिन। हम बोलै छियै? हे, हमरा घर वाली के भड़कावा वाला तू के तू छहक? एहिमे भड़कावे वाला के कोन तू बात छहक? भेलै? हैं? अपन कहल के जे एना एना बात है जे देखियो हमरा घर में कोई नहीं कमाए है, एना है ओना है, बुढ़वा खाली ताशे खेले खाए है। तऽ वएह कहलकै कि अहाँके तऽ बेटा नौकरी करे है, तऽ हम कहलियै हँ, तऽ हमही तऽ बात करा के धरेलियै हन, तऽ आओर खुशी के बात। हमरा तऽ बुझेलनि कि अहाँ आओर कहबै कि बढ़िआँ बात। हँ, इएह कहै लए आयल छियौ, बुझलऽ ने? आ बेसी एढ़ी टेढ़ी नहि कर, बुझलऽ ने? दोसर घर वाली के घर फरम बड़ मन लगै छै, बड़ मन लगै छै। भलाई भलाई के जमाने नहि छै, आओर हम बढ़िआँ काम धरा देलियै तऽ आओर अहाँ उल्टे चढ़ै छी हमरा। हमर घरवाली नौकरी करै लए जायत? ऐ कथी के कमी हमरा? तऽ अहें जात कथी के अहें जात कमी? ने नौकरी करे नहि जेतै? है, हम कथी ककरा लए नौकरी दिक्कत नहि होय करब? घर है, मे? 3-4 बीघा जमीन अछि, साल भर के खर्चा आबैया, ए, आराम से बैठ के सेठ जमीन जकाँ तऽ खाइ हमरो छी। है, तऽ कहाँ खाइ छियै? हाँ, कहलकै जे जमीन बेचबै के कते दिन खेतै? बड़ गलती केला तू, बुझल ने? जा, बड़ गलती। गलती पंचायत के। बैसाबा, पूरा गाम के हम बैसा के हम बेइज्जत करा देबऽ तोरा। हमर घर वाली के नौकरी दिया वाली। काका। हाँ, किछु गोर लागै छी। हाँ, खूब खुश रहू। कतऽ जाइ छथिन? अहिना जाइ छी चौक दिस। बहुत खिसियाल छथिन। नहि नहि, हम किया खिसियाल रहब? हूँ? की बात? बात देखथुन एगो चीज, काकीके देखलियै ने बैग लऽ कऽ आ कहलकनि ने जे हम काम कऽ कऽ अबै छी, की कहै छै, पापड़वला फैक्ट्रीमे नौकरी हम करै छी। हाँ, तऽ नौकरी करै छै तऽ पापड़ देता ना तऽ खूब छानि छानि कऽ खैया। हमरा पापड़ खूब किया छानि कऽ पापड़ खैया। देत? पापड़ खिएतन हिनका घरवाली छनि हिनकर, सुनत पहिले। आ हिनकर घरवाली जे गेलन नौकरी करै लए, हाँ। आ काल्हि भने दोसर करतै, तेसर करतै, हाँ। नहि गाँव घर के संस्कार जे हिन करै छथिन से बाप हिनका रे हिनका बाप। बस में घरवाली नहि छनि, कब्जा में हाँ। घरवाली नहि छनि, अपना घरवाली के बस में रखथिन से नहि संस्कार हेतनि। गोल भऽ जेतै। आँय? अपन संस्कार देखक ना। अच्छा, अपन संस्कार हमर देखक ना। संस्कार नीके आँय? छै, हिनका घरवाली जकाँ नहि हमर छुटि जाइ घरवाली छै। नौकरी की केलकै, पूरा नौकरी गाम में की जेना केलकै? भूकंप आबि गेलै। आँय, भूकंप भूकंप तऽ आँय? करबै, भूकंप तऽ नहि आयत। भूकंप आबि गेलै। घरवाली कब्जा में नहि बाप आयत, रे बस में बाप। राखब। हाँ, आँय? अहाँ बैठ सब कऽ फाजिल, खाउ, मर्दा बैठ कऽ बस खाउ। फाजिल मौगी रहतै, बैठ कऽ खाउ, एतबे किया नहि काज। खायब, बैठ कऽ। ओकरा ई घर कुल में की- खानदान के बेटी छी, हाँ, एहन खानदान के नहि बाप छी। रे एगो बाप। बैग टांगि ये। ले, घंट बैग आ चमैक कऽ चलि दरभंगा जायब। महाराज आँय? के बेटी दरभंगा छै, में तऽ छी दरभंगा नहि तऽ महाराज की के। देखै छियै, घर में एक कर कम खाइ छियै, नून रोटी हाँ। खाइ छियै, लेकिन इज्जत लऽ आ कऽ दोसर के घर में ताक झाक बुझलियै करै ने? छियै। ताक झाक जे गाँव में हेतै तऽ अहाँ कतबो झँपबै तऽ झँपा हाँ। जायत। आँय? धुर निर्लाज पतित आदमी हम कहाँ के रहितन। हम निर्लाज। बेशरम छी तऽ आँय? के हम? आइ लाज नहि ए, होइया? मर उघारा जाउ, लगबऽ चुप ने, कऽ। उघारा एक लगबऽ। चूर पानि, कथी तऽ उघारा कपड़ा लगब? जकाँ सबटा कथी, उघैर हाँ, जायत। कथी उघारब? अपने कहलकै उघैर जे जायत अहाँके, अपन उघैर जायत। हमर अपना उघैर लए जायत। सोच करू ने। हमर कनिया नौकरी हाँ, केलकै तऽ कनिया करेज लाज फटै नहि छै। होइया बजैत, ई मोछ ए, कटा लाज जाइ कथी छी, का? मोछ ए, कटा लाज लिअ। कथी का? मोछ कटा कथी लिअ, के लाज? घर में जाकऽ कथी घुसि के लाज? जाउ एना हैं? कऽ। निर्लज आदमी कहलकै जे अहाँके तोरा जकाँ बेशरम मुँह नहि, मारने नहि शरम फिरै नामके छियै। चीज तोरा जकाँ मुँह नहि करखा चून मारने लगा फिरै लिअ छियै। मुँह में, करखा चून लगा लिअ, आ, करखा दोसर चून के लगा घर में कऽ मुँह नहि मारने फिरै मुँह छियै। नहि मारब। तब नहि अहाँ रहब सब घोघ अहाँके आ बड़ घुसब सबके कंपनी घर वाला पापड़ बेले ला 17 टा छोड़ा मर्दाबा सब देखै छियै मुँह मोड़ै लए जाइ है, से नहि बुढ़बा बूढ़ो। ये कहाँ छमकल जाइ छै नी से ओनी लट लट करै छी? जाइ छै कनि ओहि गाम। कहली जे केओ कोनो महिला के जे है मर्दाबा से पूछल जे नौकरी लगा दै छियै जे सही काम अहाँ करै छियै। काल्हि के डेट में हमरो घर में हमर भैया, बहू एहिमे है। गलत कोन बात छै आँय? गलत केना नहि भेलै? हमरो घर में हमर बहू है, कहियो मारबै पिटबै पित गोसा पर चलि जायत अहाँ तर अहाँके कह दे जे नौकरी धरा देले, तैके मतलब हमरो बहू के नौकरी धरा देबै। सबके थोड़ी कहबै, जकरा दिक्कत है घर में कमाए खटाए अहाँ नहीं कथी है। छियै? अहाँ सरपंच छियै, मुखिया छियै? सरपंच सबके नहीं साटा छियै, हमर खींचने बेटा छियै? फैक्ट्री में काम करे छै, पापड़ बनबे है, तऽ जे कहे आ फैक्ट्री में पापड़ में काज ज्यादा करै। औरते सबके काम देखू, भेटै। ई सब धंधा छोड़ि दियौ, केकरो घर के देखियौ। बाला नहि फुसनाइ आ फुटकनाइ आ बिगड़नाइ ई सब छोड़ि दियौ। मतलब ई गलत बात छै अहाँके गलत नजर। भेलै नहि? कोन गलत भऽ गेलै? बुढ़बा कते नीक छै, लेकिन ओकरा बहू के अहाँ नौकरी धरा देलियै। बुढ़बा नीक लगे है, जे खाली खाय है आ एकदम ताश खेलैत रहे भरि भरि दिन। अरे कुछो करे, ओकर जिंदगी कटे है कि नहि कटे है? हम एना भलाइए के सब काम मौगी- कऽ देलियै हन, सब मौगी बुझलियै? खटे लगतै, नौकरिए करे लगतै, ए तऽ मर्दाबा की देखबै करतै? और जे जे मौगी तऽ सबके हम धरेबै, तऽ अहाँ अपने बुझलियै? केना जाइ छी धरे ला? हमहूँ जेबै, ओ केना जरूरी जाइ छी? पड़तै तऽ बेटा के केना हम भेजबै? जायब बेटा के किया? केना हमरा भेजबै? अपने धन दौलत है, अपने पैसा है, धन दौलत। पैसा पठबै है, खाइ छी दोसर के आराम से। बिगाड़े में रहे, अपने चौधराई नहीं इधर से उधर घूमैत रहे, अपने बेटा से कमबै, अपने घर पर रह, दोसर के मौगी के फुसला पला के कहतै जो ने नौकरी करे। रे बा, कहै छै जे मौगिया के। चाचा प्रणाम। चाचा तकबो न करिए कि हमरो मारा मारा सीधे चलते छी स्पीड में। एगो सर हमरा हैं? किछु कहबे करत। हाँ की? की सुनै छी जे से चाची के नौकरी मिल गेल हन। हाँ, कलेक्टर भऽ गेलैया ऑफिस में कलेक्टर। ई जरै छौ ना सारा हिना जरबै तोरा। चाचा सुनियो ने, हाँ। एगो बात कहै छी। की? हुनका हाँ। दू चारि गो मिर्ची आ नींबू लटका दियौ, बड सुंदर लागतै, नजरो नहि ककरो लगतै। हमर जे विचार ये। रे ए की? काल के जे मुंह सम्हारि कऽ बात कर, मुंह सम्हारि कऽ बात कर, बड़ बर्दाश्त के लियो लोग के, बुझली ना? एहिमे मुंह सम्हारे कोन बात भेलै? हैं? नीक बात कहै छी, नजर नहि लगे ककरो। एक तऽ सुंदर होया हाँ। आ नौकरियो मिल गेलै सुंदर पापड़ फैक्ट्री में। एकर करेज किया जवाब नहीं नहीं, करेज किया फटै छौ तोरा? रे करेज किया नजर- फटै छौ? नजर नहि लगतै ककरो। सर कहलकै, हम- हाँ, हमर मौगी नौकरी की केलकै, पूरा गाम के एकेटा चर्चा छै, फलाना के घरवाली नौकरी करऽ लगलै, नौकरी करऽ लगलै। हैं? अरे आ कोनो है, खराब बात? करेज फटै छौ तऽ अपनो मौगी के लगा दे ना। हम अपनो किया लगा मौगी के देबै? लगा हम दे तऽ ना। कमाइ छी, खटाइ छी। हैं? अहाँ हम तऽ नहि थोड़े बैठ कमाइ के छी। सब दिन ताश ए, खेलै छी। कथी के कमी? हरदम ताश खेलै छी। कथी के कमी? अखनो तऽ शर्म करू। हैं? ओ पाइ दुआरे नहि नौकरी करै छै, ओ, बुझली ना? ओ घर में जमीन मोन पर, नहि लगै छै। जमीन धीरे धीरे हाँ। बिक जायत ए, आ फेर रोड पर चलि आयब। जमीन बिक जायत, भगला कि नहि भागला? भागला कि नहि? हैं? ए, जाउ जाउ, बड बजलहुँ अहाँ। बौआ के खोजै ला कतऽ गेलै, नहि गेलै, की भेलै? भाभी। हाँ। बाप, एक तऽ हमहूँ परेशान छी। घंटे के गाने है। हाँ। एक तऽ ओकरा घर वाले के नौकरी मिल गेलै। अच्छा। हाँ, पापड़ फैक्ट्री में। हाँ। आ उ जे मिलले रास्ता में, कहलिए जे बढ़िया बात है ई सब ने। हाँ। बढ़िया है जे काम करे, जिन नीक बात। बाप रे बा, हमरा पर जे बरस गेलै से मत पूछू, तेते देखियौ। बजे लगलै। सुनू एगो चीज, अहाँ जे से कहै छियै तऽ ई कोन नीक काम केलकै? गाँव घरके संस्कारहीन केलकै, ओहि बुढ़वाके काबू नहि है, हैं? भरि दिन ताश खेलैत रहै, भरि दिन बैसल रहै दुरा दरवाजा पर, लेकिन अपने ससुरे नहि कि हम जमीन बेच के खायब। अरे कते दिन, हैं? अरे जमीन बेच कऽ खेतै तऽ उ जे ओकर घरवाली जे गेलै हन काज करै लए, से उएह ने कहितै। हमरो बुढ़वा भेटल छलै तऽ की कहै छै, हमहूँ कहलियै हन जे घरवाली काबूमे नहि है, बसमे नहि है, ताहि लए बुढ़वा हमरासँ झगड़ा करै छै। हे, हमर घरवाली जे नौकरी करै है तऽ लोकके देह जरै है, लोकके एना होइ छै, हमर घरवालीके आब देखिए गाँवके सुधार देतै हमर घरवाली। गाँवके सुधारतै ओकर घरवाली? गाँवके की गाँवके सुधारतै? बिगाड़तै। गाँवके तऽ आँय? बिगाड़े है उ। संस्कार के हीन करै छै। औरत घर से बाहर निकललै, मर्द के बस में नहि रहलै, तऽ ओहि मर्द के नामर्द कहबाक उ चाही। नामर्द कहैके चाही। आँय? से पहिले कह, उ मर्द छियै कि उ? जी कतऽ गेलियै? घरमे नहि छै की? ये घरमे नहि छी? देखियौ, भानस केलियै, दियौ ने कनि एक गिलास पानि आ किछु खाय लए, भूख लागलै बड़। देखै छी ई राखल थप्पड़ यऽ। थप्पड़ देखै छी, एकै थप्पड़ मारलियौ ना आकि कान एहि भाग से एहि भाग चलि जेतौ। हैं गे, कते कते बेइज्जत करेबे हमरा? बेइज्जत? कते बेइज्जत करेबे? हैं, सौंसे गाम में जमहर जाइ छी, एना के मुंह नुका के जाय पड़ैया। किया? हैं? ए मुंह नुका के जाय पड़ैया किया जे जाय मौगी पड़ैया? के लाज नहि होइ छ, भरुआ भऽ गेला, की की नहि कहैया। के अखनो हाथ जोड़ै छौ के छोड़ि दही नौकरी, ओ, बुझलही ना? नौकरी। कथी नौकरी के हम नहि कमी छोड़ऽ छौ? वाला छी। एक गिलास पानि लाउ, पानि लाउ जल्दी। बाप रे बाप, एलियै तऽ पियास लागल यऽ, दियौ ने पानि, दियौ ने खाय लए दियौ। तो बात नहीं मानबी? की बात मानू? बात नहीं मानबी तो अहाँके कहने हम नौकरी छोड़ दियौ? मर जइयो, हम मर जइयो। ए, मरल के कहैया बैठ के खाउ ना आराम से। गे सौंसे लोक हमरा दुसैया, हैं? आ आकि मौगी के कमाइ ला भेजै छै पापड़ फैक्ट्री में पापड़ बेलै छै ओ। तऽ मनसा तो नहि कमेबही, हम नहि कमेबै, जमीन जथा बेच के कते दिन खैबही से न कह। नौकरी नहीं छोड़ा वाला छियै। आ सुन एते ना। मुश्किल से हमरा बैसल रहै छी, किछो नहीं सुन ना, अबै दू छी 10 चारि आदमी साल- कहै छै कि हाँ इतना बंडल हो गया, इतना बंडल में 5 गो है, इतना में 8 गो है, इतना में 10 गो है, फरसेना करके लिख दे। पढ़ल लिखल छियै ने, फरसेना करके लिख दै छियै, ताहिमे कोन बात छै? अच्छा कमाइ लए तऽ हम कमेबै, बुझली ने, लेकिन 2-4 साल तू घरमे रह, तकरा बाद हम नौकरी करबै। 2-4 साल? हाँ। आँ? हाँ। ओ ना कहै छै मर जाइए जी तऽ पिछुआरा खाइए घी, हमरा नहीं सिखाइए लूर। अरे मसा लेबे, ला ला पानी ला, पानी ला। बड्ड बेइज्जती होइए लोक सब। बेइज्जती होइए ना तऽ हाँ। अखनो अहाँके लाज होइए कहिनो। हाँ। तऽ अहाँ कमाउ आ हम घर सम्हारब, बुझली? कहियो काज नहि केलियै, मोटा उठबऽ पड़तै, भारी काज करऽ पड़तै, थाकि जाइ छियै हम। ये नहि होइ छै तऽ ओही पापड़ फैक्ट्री में बहुत एहन आदमी छै जे पढ़ल लिखल नहि छै, ओकरो लेल काज छै आ बैसल काज छै। बैसल काज हाँ। छै तऽ अहाँ नौकरी छोड़ि देबै ने? तऽ अहाँ करब तऽ ने छोड़बै। हम काज करबै तऽ अहाँ छोड़ि देबै? हाँ छोड़ि देबै। खाउ हमरा शपथ। अहाँ शपथ कहै छी, अहाँ हमर शपथ खाउ तऽ कि अहाँ काज एहन तरीके 2 दिन जायब आ चलि आयब, फेर ओ बैसल रहब? नहि नहि। ना हमर शपथ खाउ। नहि ना। ओ नहि होइ छै। नहि ना। मनसा बेरी बेरी हम जब नहि नौकरी ना मांगे के करब तऽ हमरा अहाँ जे रखतै? मरि जेबै तऽ फेर हमरा दोसरो बियाह नहि हैत। हाँ तऽ हमर क्रिया खाउ ने कि आब आइ आइ से अहाँ सब दिन अथी कथी कहै छै नौकरी करब, कमाइ खोटायब। हाँ, हमरा हल्लुक रखब। काज छै ने? आँय? हल्लुक काज छै हाँ ने? बैसल वाला छै, पापड़ गिनऽ पड़ै छै, गिनऽ एगो दूगो एना कऽ के गिनबै आ ओ पैकिंग करऽ वाला अलग रहै छै। अच्छा तऽ अहाँ सब पर कहै छै हमरा नौकरी लगा दिअ। देखियौ। बड्ड लोक हँसै अछि तऽ ठीक छै, एहन करू। हाँ। चलू दुनू प्राणी खाइ छी। हाँ। आ तकरा बाद नहि होतै हाँ। तऽ कहिया कि मोटकी नहि छै जकर बेटा हमरा नौकरी लगा देलकै। हाँ। तऽ कहबै कि जे हमरा जगह पर नहि होतै तऽ इहे जैथिन, नहि तऽ दोसरो जगह पर अहाँके रखबा। जे करऽ पड़तै, लेकिन अहाँ नौकरी नहि ना, ना। करू। हमरा किया जाउ? हमरा जब अहाँ लोक कमेबे जिया नहि करब तऽ हम देत। किया जाउ? जिया नहि देत। की की नहि बात कहैया हमरा, बड़ खराब ई लऽ के लगैया। चलू, हम पैर हाथ धो के अबै आउ। छी, निकालू तऽ खाना। आउ।